कागे छिया रजनमा में बाट नंबर 1 रजना गन्ना है गन्ना है। तो तोरा बनेलियो कहे गे बाबा के मौगी, तोरा मुखिया कहे बनेलियो कि जरी चिकन करे हैं, वोटा देलियो तोरा जीतेलियो, चले यहाँ का जौका छोड़ के मुँह का नहीं अब नहीं बोलावा तो देखे ले। हाँ, दिन भर भूखा रही। तो गामा में आबा थु ने रहा थी। नहीं ये तो वही बता बोलती हो। कहियो रे बा ऐसा गन्ना है गन्ना है, ओहू कह टोलिया के कठवा पर चढ़ के देख है गन्ना है गन्ना। तो गन्ना हमरा भगवान रखना है तो रहते गन्ना। अबरी हम लोग एने देखो ने, एने देखो ने, हाँ। बोटा मांगे लेते ना, तो रहबे झरुआ रखने। अब वो झरुए झरुए खूब मारबा। जैतन मंगल। झरुए झरुए मारबो? हाँ, त। इतना गुस्सा हो गेलो? गुस्सा हो गेलिया त। आँय? तब? नहीं, इतना नहीं गुस्सा हो। गुस्सैते नहीं। जय मिथिला, हम छी जितेंद्र कुमार झा, अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। अभी हम मौजूद छी लखीसराय जिला के वार्ड संख्या 1 में, जे नगर परिषद लखीसराय में आबै छै। अहाँ सबके पता होत कि जे छै अप्रैल मई में जे छै वार्ड पार्षद के चुनाव, नगर परिषद नगर निगम के चुनाव जे छै होबे वाला छै। पूरा बिहार में पंचायत चुनाव संपन्न भेले हैं और नगर परिषद के चुनाव के जे छै उद्घोष कुछ दिन के बाद हो जित। हम अहाँ सबके बीच आयल छी लखीसराय जिला के वार्ड संख्या 1 लखीसराय जिला नगर परिषद में आबै छै। नगर परिषद में कुल 33 नगर परिषद क्षेत्र छै। तभी हम स्टार्ट केलहुँ रिपोर्टिंग वार्ड संख्या 1 से। इम्हरका ग्रामीण से समझबै कि की की हिनकर सबके जे छै सबसे बड़ा समस्या छै। आ पिछला 5 वर्ष में जे कार्यकाल छै, जे यहाँ के वर्तमान वार्ड पार्षद छथिन सुधा देवी, हुनकर कार्यकाल कैसन रहलै ओ देखेबै। ओकरा से पहिले अहाँके देखबै लए चाहै छी सामुदायिक भवन छै, रजौना मुसहरी के ई सामुदायिक भवन छै। आ ई सामुदायिक भवन में जे हिनकर सबके देल गेलै हैं कि हिनकर सबके जे काज होतै, या मान के चलियौ हिनके सब ले लिखा पढ़ी के काज या कुछ योजना ऐसन एतै जेकरा में जे छै ये एतौका वार्ड पार्षद बैस के देखथिन। यहाँ देखियौ विडम्बना ई छै कि यहाँ पर धान रखल छै, ई जे ई सामुदायिक भवन जे छै एकरा में माल जाल बान्हल जाइ छै। आ देख सकै छी यहाँ अंदर में भी, हम अपन कैमरामैन से कहब कि कैमरा कनी देखैयौ कि देखियौ यहाँ इम्हर जे छै धान छै, जहाँ पर लोक के रहे, लोकक रहे के चाही कि यहाँ पर जे छै रहे के उ समाज के हित के बारे में सोचथिन। आ यहाँ पर जे छै धान के जे संख्या काफी है, धान बहुत संख्या में जे छै यहाँ पर रखल छै। आ समाज के बारे में जे छै, समाज के लोकक के की कहना छै कि कैसन कार्यकाल रहल है पिछला 5 वर्ष में, हम बात करे लए चाहब वार्ड संख्या 1 के लोकक से। अहाँ के की नाम भेल? हमरा पकौड़ी राम नाम। पकौड़ी राम जी, की की समस्या छै अहाँ के? समस्या तो यहाँ बहुत खराब चल रहा है। साले साल इलेक्शन वाला आता है, बोल के आ जाके वोट ले जाता है और पैसा कौड़ी समाज में कुछ नहीं दिखाता है। हाँ, अहाँ से एकटा रिक्वेस्ट छै कि जे दर्शक छथिन अहाँ अपने लैंग्वेज में बाजू ना, कोई दिक्कत नहीं छै। हमरा जैसे देखिए सब दिन रहते हैं मंदिर पास, इसलिए भाषा हमरा चेंजे नहीं हो। अच्छा अच्छा, कोई बात नहीं, कहू। हमरा सबके सब ढंग से सीखता है भाषा बोलने के कहू, लिए। कहू समस्या कहू। तो समस्या हमरा सबसे पहले है कि कोई मरीज होता है, कोई बीमारी होता है तो कंधा से टांग के ले जाते जाते रास्ता में मर जाता है। इसलिए में हम लोग को रास्ता नहीं मिला है। रास्ता मिला है बलगुदर गांव होके वैसे जाते जाते गाड़ी पर मर जाता है। पैदल जाते हैं तो इधर पानी लगता है, रास्ता बनने से हम लोग को सुविधा होगा। दूसरा बात है कि यहाँ देखिए ग्रामीण को नगर परिषद में 1 नंबर वार्ड में कोई कॉलोनी नहीं मिल रहा है। हम लोग को ये समस्या है कि घर नहीं है, स्कूल में सामान रखने पड़ता है, सजाई भवन में रखने पड़ता है। बारिश में तो हम भीजने गेहूँ चावल नहीं न देंगे। यही हम लोग को समस्या है। घर नहीं बन रहा है, इंदिरा आवास नहीं बन रहा है। बन रहा है किसको, तो जिसको बना हुआ है उसी को बन रहा है। और विशेषता हम क्या बोले, यही सब समस्या है। की नाम बतेलहुँ अहाँ? पकौड़ी राम। पकौड़ी राम जी के सुनलहुँ। बाबा अहाँ के की नाम भेल? कृष्ण मांझी। ऋषण मांझी। जे वार्ड पार्षद छथिन हुनका चिन्है छियै अहाँ? हाँ। क्या बार आबै छथिन? आँय? एको बार नहीं। एको बार नहीं, मुलाकात नहीं होले हैं? नहीं। वृद्धा पेंशन मिले छो तोरा? हाँ। आँय? कितना रुपा मिले छो? 400 रुपया मिलल, ओहो बंद हो गेलो। 400 मिलल, ओहो बंद हो गेलो। काहे गेल हो, काहे बंद हो गेले? हाँ, काहे के बंद हो गेले की कही? नहीं ओकरा बारे में जानकारी। ठीक है। सुधा देवी के कोई काम नहीं किया, जो यहाँ बेकार चीज है सर, समझिए ना। हम लोग को उसको मुखिया बना दिए और यहाँ पर कोई रजौना का विकास कोई चीज का अंतर नहीं है। हाँ। नाली के व्यवस्था कैसन छै? और धूल नाली का बरस देखिए ना, वो काम खत्म है। और महारानी थान है, वहाँ पर निकाल लिया और वो काम खत्म है। आ हम लोग का कोई विकास नहीं है, घर द्वार नहीं है। तब तो समुदाय भवन में तनी मनी अनाज पानी रखे हुए हैं। हाँ, मतलब अहीं सब रखने छियै अनाज पानी बस सामुदायिक भवन में। और कौन चीज तो क्या करें, घर चूहे है, ये झोपड़ी है, ये है। इसलिए हम लोग का कोई उपाय नहीं। नहीं है। और विशेष हम लोग क्या बोलेंगे, और समर्थन है जिसको बोलना है सो आप लोग बोल। देखियौ लोक सबके। अहाँ नौजवान, अहाँके की नाम भेल? जेठू मांझी। जेठू जी, आ पानी के की व्यवस्था सब, पेयजल के व्यवस्था की छै एहिमे? पानी का व्यवस्था यही है कि कुछ को जो पानी जो सरकारी दिया है, जो कल दिया था वो तो खत्म हो गया। पानी किस खत्म नहीं होगा। जिसका खेत में जाता है वो बोलता है, तो वो पानी के नहीं गिराएंगे, घर में गिराएंगे। तो इसलिए नली भी दिया है, देखो यहाँ से बना बना है तो वो गिरता है, कुछ खेत में ये भी बोलता है। सरकारी जगह है, कुछ को देखिए पोखर है, इसमें पानी नहीं देता है बहाने के लिए। मुख्यमंत्री साथ निश्चय जे नल के जल छै ओ आबै छै? नहीं, कोई नहीं आता है। नल के जल, नल के जल नहीं आयल है इमहर? नहीं। कोई नहीं बोल रहे हैं कि बोल तो सब बोल रहा है कि कोई नहीं आता है। हाँ, हाँ। घर द्वार जमीन जगह नहीं, ये कता सरकार दे रहा है, वो भी नहीं मिल रहा है। कुछ नहीं। कुछ भी नहीं। आप तो देखिए रहे हैं कि मरई है, देखिए देखिए चमकीले लदा हुआ है, पानी चुभता है, ना अनाज उनाज है तो इसमें रखते हैं। रोड के भी समस्या कह रहे। कुछ रोड के समस्या ये है कि कुछ को है, हमको दूर पड़ता है, लहास वहास जाने के लिए दिक्कत होता है, बीमारी उमारी के लिए ये हो रहा है। तो बीमारी उमारी बड़ा समस्या होवे छै। हाँ, बहुत सब कुछ एक होता है तो हाँ। ठीक है। हाँ बाबा, कहू, कुछ कहे के छै? आँय? कुछ कहे के? अब की करबै सर? हाँ, ठीक छै। अपने की नाम होलन? फुली मांझी। की नाम? फुली मांझी। खुली मांझी जी, तब मुखिया एका बार एलखिन ना वार्ड परिषद? हम तो अपने कहलियन कि भाई वो तेरे भर जहिया से दौड़ते रहे रात दिन, रात दिन? कखने नहीं बंद होबे। आँय? हाँ, जहिया जीत के गेलखिन। हाँ, ता सच्चे? लोग देखा यहाँ से चौकी बलगुदर सब की नहीं मुखिया सुधा देवी सही आदमी। कहियो आया है यहाँ घूरने के लिए? अहाँ तंज कसै छलियै? हाँ। हैं? तब इसीलिए ने हम लोग के यहाँ मड़ैया है, घर है नहीं, दुआर है नहीं, पानी के ठेकान है, नहीं पैखाना के ठेकान है, वो दिए हैं हमको? नहीं। नहीं दिए हैं। तब इसलिए हम लोग बिछड़े हुए हैं, पिछड़े हैं। तो एक बार गेल हो है पार्षद वाला के पास? उसके पास हम तेरे मरते गए हैं। हम गए वृद्धा पेंशन बनाने के लिए, तेरे मरते दौड़ाया नहीं है बना। गेल हो पेंशन बनबै? जी हाँ, गए थे हम उसके की पास। कहलखुन? हाँ, लिख के दहियो, यह कराइयो, ले ले ले, पैसो ले लगले हमें 1500 रुपये। 1500 रुपया ललको? के ललको? सुधा देवी। अपने ललखुन? हाँ जी, हम तो हम मौजूद है, उसके मुंह पर बोलेंगे। तो 400 रुपया तोरा वृद्धा पेंशन मिलते, 400 मिलते, ओकरा तो 1500 दे दल हो। तो घूस ने मांगल की, तब ने दलिए कि जल्दी हो जाएगा। घूसो मांगल को? हाँ, तो इसलिए ना हम उसको दे दिए। 400 तो 1500 दे दल, मतलब 4 महीना का अपन पेंशन के ओकरा दे दल। दे देलिए। कि तैयो कम से कम मिल जाए। मिल जाए। तैयो नहीं मिला। तैयो नहीं मिले। तब? तो बड़ा समस्या छै, तो नहीं बनेलको ने? नहीं, नहीं बना। ठीक छै, सुनै छियै। अपने के की नाम भेलन? राम दुलारी देवी। राम दुलारी जी, की कहै छलखिन अबरी वोट उट मांगे लेखिन तऽ? हाँ, अबरी वोट मांगे ले तो मुखिया जी तो अबरी नहीं दबन की कहा। अभी जैते गोड़ा पड़ल तो ठेल दबन अगुआ से। आँय? की कहे सदा भवन बनल कन रहे एक दिक्कत होगा कन तो की कहे नहीं रहबे, अनाज पानी नहीं धरबे, माल नहीं बांधबे, बकरी नहीं बांधबे। कोची दल कहा अथी रोजाना चौकी अथी रोजाना में की कहा तो नहीं बांधबे सदाई भवन में। की कहे अथी सड़क दल के बहुत तोड़ ताड़ के चलिए गए, पानी के दल के है तो वो नल नली आवे बनवे ला कभी बनावे चल जा है। ओकर खेत में, ओकर खेत में पानी गिरता, गरम गाड़ी करा है। बना गले है भाई अथी की का मोटर तो 10 दिन चल खराब हो गले। तो की कहे ओकरा बांधबे नहीं ओकरा में तो हमें कहाँ जीवी। अच्छा चलो, शौचालय के पैसा मिललो? शौचालय के पैसा तो 5-6 गो बना के शौचालय बस बंद हो गले। आ फिर कहाँ एले हुलकियो मारे नहीं आवा है। अच्छा, गाँव में रहा अथुन की नहीं वार्ड पार्षद? बाद में रहा कन तो आवा है, देखा है हुलकिया चल जा खाली। अथी कुछ करबे नहीं करा। कुछ नहीं करा है। कुछ नहीं करा है। तबरी वोट नहीं देबो? अबरी वोट देबे नहीं करबे। आई तो वोटा मांगे तब? वोटा मांगे लेबे तो अबरी ठेल देबे अगुआ से। आँय? अबरी वोट ककरो के नहीं एकदम। की कहलो? अबरी वोट ककरो के नहीं देने नहीं है, यहाँ कुछ ही दा, कलौनी कुछ ही ने दा, तलौनी कुछ ने अंदर है, रजौना मुखी कहा। अच्छा, पेयजल पानी पियल मिले है अथी नल वाला? नाल वाला पानी बा तम अथी बा टूट गल है नाली वो बनबे नहीं आवा है। अच्छा। आवा बना के फिर नकलिया बना दा है हाँ। और फिर चल जा है। हाँ। टूट फाट जा टूट वो थाने। नली ला पानी पियो, नली हाँ। वाला नलिया ला आवा है ना साइड वाला, ओहे पनिया गिरो त पियो है। अच्छा ई बताबो, ई जब तोरा साथ समस्या हो ई सबके साथ है कि खाली तोरे आर साथ ऐसन करे? सबके साथ। हमरे के साथे अथी मुसहरिया में से कर कन। मुसहरी। अच्छा, और उ टोलबा सब में नहीं? तो ठीक है। होटलवा में उ यार सब न जानता, हमें जब मुसहरिया खाला मुसहरिया खाला न जानबे के कहा। हाँ। बाद ओने दे दल के कहा टोली दल के अथी घर बनेलकै, उन्हें दूसर टोली बनेलकै, सगरो बनेलकै, रजनमा में बनेबे न केलकै त ओकरा नहीं कहबे। रजौना में कुछ नहीं रजौना में करा है। एका बार गेल होल कि पार्षद भिरा की जे छै से? तो मुखिया ले जैतन तब न प्रसाद तब जैबे। हाँ। सब कुछ तो मुखिया करवावा है। हाँ। ले जा है, ले आवा है, खाना खिलवा है, अथी दा है, मुखिया ले जा है एको मरते आवा है कहेल कि गाड़ी जा है गंगा नहावे ले अथी परवैती तो आदमी गांव में दा है कि का यहाँ पर कौन आवा मुखिया देवे ले? कोई नहीं। कौन है? हाँ। हर गाँव के आवा है यहाँ परवैती दा है, यहाँ अथी गाड़ी गंगा नहावेल। हाँ। यहाँ पर कौन मुखिया आवा, कौन आवा हुलकी मारेल? हाँ। कोई ठीक। हाँ। अच्छी बताओ, मुखिया नहीं जैसे वार्ड पार्षद तो सुधा देवी होलखिन। हाँ। मुखिया तो केकरा कह रहल हो? मुखिया सुधे देवी न होलन। अच्छा उहे होलखिन, हुनके दिका कर दो नहीं आब हथिन एको बार। आ को मरते कहाँ आवा कन? खाली रोड बना देलका बा हो गेल। कौन चीज कहलो? ई रोड खाली पास कर देलका, यहाँ से वहाँ दे देलका बा हो, उ हुलकी। आर कोई काम नहीं, कोई योजना एको रत्ती पानी उनी एकदम नहीं है। कुछ नहीं। पानी बना गलत वो देखो बना गलत बा खराब हो गलन। हाँ। की कहे बना गलत 10 दिन चले बा खराब हो गलन। हाँ। तो अबरी वोट एकदम नहीं देखे? ना अभी वोटे नहीं देवन रजौना। रजौना से को वोट नहीं जीती। ठीक छै, सुन अपने सब सुन रहल छियै जे समस्या छै ई सामुदायिक भवन जे यहाँ छै, यहाँ लोक सबके हित के बात होबे के चाही। सदर भवन में की का धरे अनाज पानी, हमरा घर रहेगा अथी नहीं है, अवस्था नहीं है, तब न हमरा सदर भवन में अनाज रखे, माल रखे, बकरी बान्हाइए। अखने रहते हमरा रहे के अथी करे के सदर भवन में हम काल बान्हतियै। बनाइत रहल तऽ नहीं बन बन। हाँ, काहे बान्हतियै? रहे के रहते हमरा घर दुआर की का सबके व्यवस्था, तो हम काहे सदर भवन में बान्हबे चाहे अनाज रखबे? हाँ। अपन घर दुआर में नहीं रखतियै जे एकरा में रखबे हम। हाँ। देख की नाम होलो तोहर? रामदुलारी देवी होलन। रामदुलारी देवी के अहाँ देख रहल छी कतना जे छै आक्रोशित छथिन। अपने की नाम होले बाबा? रमाकांत सिंह। रमाकांत जी, ये इधरे घर होले? नहीं नहीं, हम लोग हमरा घर जम्मू जिला में। जम्मू जिला, इधर एलखिन है? हाँ, ऐसे संबंधी में आया। ऐसे संबंधी में आयल छथिन। देखियो इम्हर जे छै लोक सबके बाबा, तब इहे समस्या सब जगह चल रहल है। हाँ ये चल रहल है तो देखिए रहलखिन है। नहीं हम सर, आँय? बाथरूम नहीं इधर है, अइथिन, इधर। अपना जमीन है। की नाम होलन अपने के? राजेंद्र मांझी। की राजेंद्र जी की समस्या? यहाँ तो बहुत खराब समस्या है। हाँ। बाथरूम नहीं है, कल पैखाना नहीं है, और बाथरूम भी बना है तो तालाब में। अच्छा तालाब में? हाँ, तो उसमें कौन रात बिरात के जाएगा? हाँ, रात बिरात में। आ शौचालय के पैसा नहीं मिल रहा है? कुछ नहीं मिला। वृद्धा पेंशन तोरा मिला हो? हाँ वृद्धा कते पेंशन मिला हो? 400 रुपया। 400 रुपया। घूसो आर ललको ओकरा? ना ना ना, बंद हो गया है। ओहो बंद हो गेलो? बंद 400 हो काहे? हाँ। अब का है, अब ये हम नहीं बता सकते। नहीं कुछ लोग कहलखिन है कि मिले छै फिर बंद हो जाइ छै। हाँ हाँ बंद हो तो गया। वार्ड पार्षद भी गेल हो एको बार? नहीं हम तो नहीं गेलियै। तो जइबहो तब ने बतेतो कि काहे बंद हो गेलै। ठीक। अच्छा नजर आबत हूँ वार्ड पे एक बार आबत हूँ सुधा देवी जा कि नहीं? नहीं हम तो नहीं देखलियै। नहीं 5 आय नहीं नहीं आबो। की नाम होला तोहर? हमर कारी देवी नाम। सुधा देवी की कहलो? सुधा देवी। हाँ आबत। मुखिया मैनेजर रात दिन या जाय रहा। ए जे रहा। तब ये जाय रहा। अभी कने हथुन जा? उड़ के बाद छतिया पर चल गेलो। आय? कहाँ चल गेले? अब गाछा पर देखो न, देखो दूरबीन लगा है ना गाछा पर। गाछा पर दूरबीन लगैये? तब? अरे वो आदमी न है जे रहते वो। नहीं तोहरा देखल को पंछी बन के उड़ बस चल गेलो। हाँ अब फिर हम चल जेबे फिर आ जेते। फिर आ जेते, रात दिन जे सुतल रहता। अच्छा। ये धाना पर। अच्छा धाने पर सुतल रहता। बस। तोरा विधवा पेंशन मिला हो? हमरा तो यार कल के तो जमा नहीं। हैं? हमरा दत। की कर? रोज जाइए महीने में। हाँ। आ एको पैसा पर बैस के से बंद हो गेलै। हाँ। छी अल्लाह बंद करे वाला ओकरा तो मारे बढ़निया लेक। हैं? देख सकै छी अहाँ सब जे छै लोक सब में काफी आक्रोश छै। अभी तऽ हमर स्टार्टिंग भेल है, अहाँ के देखायब जे गरीब वंचित सब लोग छथिन पूरा लखीसराय जिला में हर वार्ड के अहाँ के हम कवरेज देखायब के जे छै। हाँ कहू। तो कथी कागे छिया रजनमा में वार्ड नंबर 1 रजनमा गन्ना है गन्ना है, तो तोरा बनेलियो कहल गे बाबा के मौगी, तोरा मुखिया कहल बनेलियो कि जरी चिकन करे। आय वोटा देलियो तोरा जीतेलियो चले यहाँ का जौका छोड़ के मुँह का आ, नहीं अब नहीं बोलावा तो देखे ले। हाँ, दिन भर भूखा रही तऽ गामा मे आबऽ हथुन ने रहऽ हथिन नहीं ये चल तो वही बता बोलती हल हाँ कहियो रे भाई ऐसा गन्ना है गन्ना है ओहू कह टोलिया के कठुआ पर चढ़ के देख है गन्ना है गन्ना हाँ। तो गन्ना हमरा भगवान रखना है तो रहते गन्ना हाँ। अबरी हम लोग एने बोटा देखो ने एने देखो ने हाँ बोटा मांगे लेते ना हाँ। तो रहबे झरुआ रखने हाँ अब वो झरुए झरुए खूब मारबा जैतन मंगल झरुए झरुए मारबो हाँ, तऽ। इतना गुस्सा हो गेलो गोसा होइए गेलियै तऽ आँय? तब नहि इतना नहि गुस्सा हो गोसैते नहि हम्म। देख सकै छी अहाँ ई सामुदायिक भवन छै यहाँ के देखो ना तो इतना देखो लली है और उ देवठान है तो नहीं कुछ करला है तो देवठान के की कहा वो बजर जग देलक देवठान है ओकरा हैं ओकरा कम से कम अथिया में देतल तो मुखिया के डर लग गेलै तो तोकरा से बढ़िया ललबा नहीं देतल देबे नहीं करतल मतलब तोरा सबके कहना है कि भगवती तोहर सबके होलखिन तब? आ उ भगवती के नहीं कुछ होले हैं इहे ना ना वो वहीं ना वो जाए ना पानी गन्ना वो जाए गिरो मतलब भगवती वहीं जाके गिरे छै वो जाए गिरो चलो देखला देखला नहीं, नहीं, देखला हम तो देखबे करबे तोहर सामने तालाब है, तालाब में कम से कम पानी हम लोग को निकसना न चाहिए। हाँ। निकास नहीं दिया है, बॉक्स के तरह लाली बना दिया है, दोनों तरफ पानी भरा हुआ रहता है। ज्यादा पानी पड़ने से वो ऊपर से बुलबुल बुलबुल पानी घरे में जाता है, घर के पानी घरे में जाता है। पानी को लल्ला खान के कोई तालाब में, इतना सरकारी तालाब है, कोई तालाब में विकास लटकाएगा तभी ना हम लोग को सुख होगा। नहीं तो दुआरिये पर पानी गिरता है, दुआरिये पर पत्ता गिरता है, दुआरिये में कचरा होता है, उससे कालाजार हियाँ हो रहा है। कितना आदमी हियाँ कालाजार से मर चुका है। आई लली तकर बाद वही गंदगी से बीमारी बढ़ रहा है। हम लोग क्या करेंगे? खाली एगो नाम के लली दिन खाते हैं तो रात, दिन कमाते हैं तो रात खाते हैं। हम लोग को कोई विकास बोल के नहीं है, कोई नौकरी नहीं है, कोई सहिता नहीं है। जब तक सहिता हुआ राशन मिल रहा है अभी तक। रोड बना दलकै आधा रास्ता तो बोलिए दिए कि हम लोग को लाहास ले जाते जाते मर जाता है रास्ते में। चाची ए जाबो ए जाबो रास्ता हाँ। बनना काम है। ऊंचा जे कर दलकै आ ई घरा उठेबै तऽ पनिया कने जेतै कने वही ने ऐसे जैते। निकास नहीं दलके हैं? एतनो ऊंचा ई दलके कि निकासो पनिया नहीं निकल दलकै तलौआ में। आ इहो पनिया जे निकास देतै इहो पनिया गिरतै उ खेता जेतै जे खेता वाला हमरा खेता मारते में करतै। तालाब के तालाब है जैसा जाति मतलब में। जैसा कि अजय दलकै तऽ खेता वाला गरिएते मारते कि नहीं? मारते नहीं। तो जब तालाब है तो तालाब हम कहन दलकै काहे देते? ई ना तालाब है ये जब कहन दलकै वही ने तालाब में देवे के लिए खाली बटा मांगे लखे आ रथिया करे लखे अखनी कुल उपला उपलैते खूब उपलैते रास्ता दीजिए। हमरा रखियो ने हमरा रहबै जे मरबै बढ़निया बढ़निया। सुन सकै छी सुधा देवी के ई वार्ड पार्षद एक छै। सबसे बड़ा बात अहाँके बतबै छी लखीसराय जिला के जिला माफ कीजिए माफ करब नगर परिषद क्षेत्र संख्या 1 जे वार्ड संख्या 1 छै आ लखीसराय में कुल 33 वार्ड छै आ सबके सभापति लखीसराय के वार्ड पार्षद सुधा देवी छथिन। हुनको से हम बात करबन कि रजौना में जे ई मुख्य समस्या छै एकर वजह की छै। ग्रामीण सबके सुनलहुँ अहाँ, ऐसने गरीब वंचित जे लोग छथिन हुनकर आवाज उठेते रहब। देखते रहू मिथिला मिरर। धन्यवाद।